अपन चैनल मधुबनी खान पान में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। हम आइ अहाँ सबके साथ बहुत ही फेमस रेसिपी शेयर करऽ जा रहल छी, ब्रेड चॉप, जे बनेनाइयो बहुत ही आसान छै और बहुत टेस्टी बनै छै। तो चलू देखिए हमरा एहि ला की की सामग्री चाही। तो हम सबसे पहले एठुना आलू लेलहुँ 4टा उबलल आलू है, रोस्टेड बादाम, 1टा शिमला मिर्च चॉप कयल है, 2टा गाजर के चॉप कऽ लेलहुँ और 2टा प्याज, ई 2टा बीट रूट और ई किछु बीन्स है। तकर बाद ई तेल, ई अदरक, लहसुन और हरी मिर्च के चॉप कयल है, बढ़िया से एकदम बारीक काटल है, और ई गरम मसाला और ई नमक और ई ब्रेड। मेन चीज तो ब्रेडे छै, ई ब्रेड है। आब हम बनेनाइ शुरू करै छी। तो देखियौ कढ़ाई गर्म है हमर, ओहिमे हम 2 चम्मच तेल धऽ देबै। आब एहिठुन तेल के बढ़िया से गर्म हुअ दै छियै। ओहिमे 1/2 चम्मच जीरा देलियै और जीरा के बढ़िया से हम एहिठुन ब्राउन हुअ देबै। जहन जीरा एकदम ब्राउन भऽ जेतै तकर बाद एहिमे हम अदरक, लहसुन और हरा मिर्च के जे हम चॉप केने रहियै से धऽ देबै। और जहन ई कलर चेंज भऽ जेतै, एकटा कच्चापन जे फ्लेवर होइ छै ओ खत्म भऽ जेतै, तकर बाद हम आगू एहिमे और सब देबै सब्जी। देखियौ आब हम प्याजो सबके ओते पकबऽके एहिठाम ई नहि छै जे हँ ब्राउन भऽ जायत तब तक पकेबै, नहि, कलर चेंज भऽ जेतै तकर बाद हम सॉफ्ट भऽ जेतै कनि, हम और सब्जी सब देबै। हम एहिठुन गाजर लेलियै, कियाकि गाजर पाकऽमे कनि टाइम लगै छै, ताहि दुआरे हम गाजर अब बस गाजरोके 1 से 2 मिनट एना कऽ चलेबै जे कनि सॉफ्ट भऽ जाय। तकर बाद हम एहिमे बीट रूट दऽ देलियै। बीटो रूटके वएह कनि सॉफ्ट करबै, खाली बहुत ज्यादा नहि पकेबै, नहि तऽ गलि जेतै सबटा। आब हम एहिठुना बीन्स ओहो बारीक काटल छै ओकरो धऽ देलियै। सब्जीके कनि लेकिन बढ़िआँसँ चॉप करब। अहाँ सब्जी अपन टेस्टोके अनुसार लॉस चेंज कऽ सकै छी। एहि जगह पर अहाँ सब्जीके चेंज करब तऽ मटर, फूल गोभी सेहो दऽ सकै छी। आब हम देखियौ शिमला मिर्च धऽ कऽ बढ़िआँसँ मिला दै छी, कियाकि शिमला मिर्चके एकदम टाइम नहि चाही पाकै लए। हम एहिठाम नमक धऽ देलियै। नमक कनि स्वाद अनुसार सब कनि कम राखब, कियाकि 1/2 चम्मच, कियाकि ब्रेडमे जहन हम ई सब्जी सबके फिलिंग करबै तऽ ओहि समयमे सेहो नमक जेतै ब्रेडमे, तऽ ताहि दुआरे। आब हम आलूके एहिठुना बढ़िआँसँ मैश कऽ देलियै, आलू धऽ कऽ आओर मिला देबै। एहिठुना हम 2 से 3 मिनट जरूर पकेबै जे आलूओ बढ़िआँसँ पूरा सब्जी सबमे मिल जाय और कनि आलू पाकि जाय। देखियौ भऽ गेलै, पाकि गेलै। आब हम कनि ठंडा कऽ कऽ अहाँके ब्रेड चॉप बना कऽ देखाबै छी। देखियौ ठंडा भऽ गेलै। आब हम एहिमे गरम मसाला और एहिठुना हम देलियै बादाम धऽ कऽ, और ई हम ब्रेडके चारू तरफके जे कड़ावला पार्ट छै जे ब्राउन रहै छै ज्यादा ओकरा काटि दै छियै। हम एहिठुन ब्राउन ब्रेडके यूज केलहुँ हँ, अहाँ जेनरलोके कऽ सकै छी। दुनूके टेस्टमे कोनो अन्तर नहि आयत, बस खाली कलरमे अन्तर आयत। जहन ओ छनबै तऽ ओ कनि एक रत्ती देखऽमे बेसी बढ़िआँ लागत, ई कनि हल्का ज्यादा कलर भऽ जायत, एतबे अन्तर छै, टेस्ट सेमे रहै छै। आब हम पानिमे डुबा कऽ, पानिमे देखियौ एहिठुना पानिमे नमक दऽ देलियै 1/2 चम्मच, पानिमे बढ़िआँसँ डुबा कऽ और हम एकरा निचोड़ि देलियै। पानि बिल्कुल नहि रहऽ देबै, पानि रहत ऊपरसँ क्रिस्पी नहि हैत। मेन पानिके अथी खेल छै, अगर पानि रहि गेल तऽ एकदम सॉफ्ट भऽ जायत ऊपरसँ, आ पानि नहि रहत एकदम क्रिस्पी हैत ब्रेड। और फेर हम दोसरो बना कऽ अहाँके देखाबै छी। पानिमे डुबा देलियै आ तकर बाद हम आब पानि निचोड़ि देबै दुनू हाथ दबा कऽ। तकर बाद फेर हम जे फिलिंग बनेने रहियै ओकरा एहिमे भरि देबै। एनाही कऽ कऽ आब हम सब बना लै छी। हमरा उम्मीद अइ जे अहाँ सबके ई बहुत पसन्द आयत। एक बेर जरूर अहाँ घरमे ट्राई करबै। घरके बनलके बाते किछु अलग होइ छै और अपन पसन्दके अनुसार बनै छै, सबसँ बड़ी बात अहाँके पसन्द। देखियौ आब हम एहिठुना छानि कऽ देखाबै छी। एहिमे हम तेल गरम छै कढ़ाईमे, और अहाँ कोनो तेलमे बना सकै छी, कोनो दिक्कत नहि छै। ई ब्रेड चॉपके रेसिपी अहाँके केहन लागल हमरा जरूर बतायब। अगर पसन्द आयल हैत तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब कऽ देब। आब हम एकरा हल्का हाथसँ देखियौ घुमेबै, बहुत तेजसँ नहि पलटेबै, नहि तऽ टूटि जायत। आओर ई वीडियो अहाँके केहन लागल, हमरा जरूर बता देब प्लीज। आओर पसन्द आयल हैत वीडियो, हमरा चैनलके लाइक आओर शेयर सेहो कऽ देब। आब एकरा हम देखियौ, ब्राउन भऽ गेलै, निकालि लै छियै आओर अपन मनपसन्द चटनीके साथ।